बिहार मे गंगा के रुद्र रूप देखय के भेटल। देर शाम गंगा नदी मे भीषण कटाव शुरू भेल, जइ के बाद आधा बचल विद्यालय के भवन मे धराशायी क गंगा नदी मे समा गेल। कटिहार जिला के अमदाबाद प्रखंड अंतर्गत उत्क्रमित मध्य विद्यालय झब्बू टोला दू मंजिला इमारत धराशायी भ क गंगा नदी मे समा गेल। विद्यालय के प्रभारी प्रधान अध्यापक नंद किशोर सिंह मीडिया सं बात करैत कहलैथ जे, गंगा नदी के द्वारा जारी कटाव के चपेट मे आबि क विद्यालय भवन के दूटा घर 2021 स हवा मे झूलि रहल छल। शनिदिन देर शाम भीषण कटाव शुरू भेल, जइ के बाद आधा बचल विद्यालय के भवन धराशायी भ क गंगा नदी मे समा गेल। अइ विद्यालय मे 990 छात्र-छात्रा के नामांकन अछि। अइ के बावजूद विद्यालय के बचल भवन मे पढ़ाई होइत अछि। अइ के संग विद्यालय प्रांगण मे मदरसा अछि। अइ सरकारी मदरसा मे 264 छात्र-छात्रा पढ़ैत अछि। ई जानकारी हमरा सब के भेटल अछि। महानंदा मे 22, गंगा मे 4, कोसी मे 5 सेंटीमीटर के वृद्धि भेल। कटिहार जिला के नदी मे जलस्तर के उतार-चढ़ाव जारी अछि। शनिदिन बारांडी नदी के छोड़ि महानंदा, गंगा आओर कोसी के जलस्तर मे वृद्धि जारी रहल, जहन कि बारांडी नदी के जलस्तर मे स्थिरता रहल। 12 घंटा के दरमियान महानंदा के जलस्तर मे 22, गंगा के जलस्तर मे 4 आओर कोसी के जलस्तर मे 5 सेंटीमीटर के वृद्धि भेल। जलस्तर मे वृद्धि होय सं महानंदा 7 स्थान मे सं 4 स्थान मे चेतावनी स्तर पार क गेल, जहन कि 3 स्थान पर चेतावनी स्तर के करीब रहल। ओतहि गंगा, कोसी, बारांडी नदी के जलस्तर सं नीच अछि। हालांकि जलस्तर मे उतार-चढ़ाव के कारण जिला के अमदाबाद, आजमनगर, बरारी आओर बहुत इलाका मे लगातार रुकि-रुकि क कटाव भ रहल अछि। अमदाबाद गांव के लोक कटाव के डर सं पलायन क रहल अछि, जहन कि कुसेड़ा, बरारी आओर कदवा इलाका मे खेतिहर भूमि कटि रहल अछि। जहन शनिदिन अमदाबाद मे गंगा के भीषण कटाव जारी रहल। एहि कटाव मे पिछला एक वर्ष सं आधा लटकल उत्क्रमित मध्य विद्यालय झब्बू टोला के दू मंजिला मकान धराशायी भ क गंगा मे समा गेल। जँ अपने सब के ई रिपोर्ट नीक लागल हुए त जे कियो फेसबुक स देख रहल छी त अपने सब स आग्रह अछि जे फेसबुक पेज के लाइक करब और शेयर जरूर करब और जे यूट्यूब स देख रहल छी हुनको सब स आग्रह जे यूट्यूब चैनल के सब्सक्राइब, लाइक और शेयर जरूर करब। अपने सब देखैत रहू मिथिला समाचार टीवी।